जनकपुर धाममे अहिना कऽ रङ्ग अबीरक पाबनि होरी खेलाओल गेल। जाहि चौकपर जाउ ओहिठाम एक दोसरके रङ्ग आ अबीर लगा रहल देखल गेल। लाखो रुपैआके रङ्ग खर्च कयल गेल आ लाखो रुपैआ अबीर खर्च कयल गेल। एक दोसरके रङ्ग अबीर लगाबऽके परम्परा वर्षोसँ वर्षोसँ रहल अछि आ तकरे निरन्तरता अहू बेर देल गेल। देख सकै छी केना धियापुता सब खेला रहल छथि। बहुतो गोटे एहिमे भाय बहिन छथि आ ओ सब अहाँके एक दोसरके रङ्ग अबीर लगा रहल छथि। भाय बहिन माय बाबू जकरा तकरा सब एक दोसरके रङ्ग अबीर लगा रहल छथि। ई एक दोसरके ई परम्परा छै जे रङ्ग अबीरसँ खुशियाली एक दोसरके आदान प्रदान कयल जाइ छै। जतऽ देखू ततऽ अहिना। हँ, ओना जनकपुर धाममे मटका फोड़ लगायतके काज सब सेहो भेल, होरैया गायन भेल, मुदा रङ्ग अबीरके आगूमे किछु नहि छल। जतऽ देखू ततऽ रङ्ग अबीर। मिथिलाके ओहुना ई पर्व बहुत महत्वपूर्ण होइत अछि। ई कहै छै जे सरस्वती पूजा या ई बसन्त पञ्चमीये दिनसँ ई पर्व शुरू भऽ जाइत अछि एक दोसरके रङ्ग अबीर लगाबऽके। ओना जखन परिक्रमा डोला कञ्चन वन पहुँचैत अछि ताहिके बाद तऽ कोनो घर एहन नहि जाहि घरमे ई क्रम नहि शुरू होइत। हँ, तखन आजुक रङ्ग अबीरक खेलक बाद ई समाप्ति भऽ गेल। ओहुना चैत चलि आयल अछि, आब जुड़ शीतलक तैयारीमे लोक लागि जायत। मुदा रङ्ग अबीरक पाबनि फेरसँ एक बेर देखबै छी केना खेला रहल अछि। राजनीतिमे अपन एकटा अलग ऊँचाइ हासिल कऽ लेने छथि आ नेपाल समाजवादी नया शक्ति बाबूराम नेतृत्वके केन्द्रीय उपाध्यक्ष, माफ करब, केन्द्रीय उपाध्यक्ष छथि, लेकिन हमरा सबके लेल तऽ ई नेपाल पत्रकार महासंघ धनुषाके अध्यक्ष रहि चुकल छथि, तऽ हमरा सबके लेल तऽ पत्रकार छथि। अपनेके केहन लागि रहल है? निश्चित रूपमे सुजीत जी, ई पर्व ऐतिहासिक रूपसँ अहाँके लोक लोक आस्थाके बहुत बड़का हर्ष उमङ्गके पर्व छै। निश्चित रूपमे एहिमे भाइचारा, सदाशयता, आत्मीयता सेहो सब जुड़ल रहै छै। दोसर बात मतलब कि बसन्त उत्सवके रूपमे ई महापर्व रङ्गोत्सव पर्वके रूपमे एकरा मनायल जा सकै छै। निश्चित रूपमे मिथिलाके एकटा विशिष्टता छै, ओहि विशिष्टता अनुसार अपनेके 15 दिनके परिक्रमाके बादमे जे होली जे होइ छै, निश्चित रूपमे सब पर्व त्यौहार सबके उतने ही उत्साहपूर्वक उतने ही उमङ्गके साथ ई मनबैत आइ होली पर्व सेहो उत्साहपूर्वक मनायल जा रहल छै। कहै छै जनकपुरके होली सबसे बढ़िया, तऽ ई ई हाँ, ये जनकपुर का होली सबसे बड़ा उत्सव भेलै जी। हाँ जी। हाँ। वो 15 दिन का प्रोग्राम में हुनका भी छै। हाँ। वो सबसे बड़ा उत्सव जी। अपना जनकपुर का भेलै। हाँ जी, कहि रहल छथिन जे जनकपुर सबसे अपने के केहन लागि रहल उमेश जी जे जनकपुर के किया विशिष्ट की छै? ई जनकपुर के एकटा अपने के रामायणकालीन इतिहासे से जे राम सीता के संदर्भ जे जुड़ल छै से, दोसर बात मतलब कि चैत्र शुक्ल नवमी में राम भगवान के जन्म आ वैशाख शुक्ल नवमी में माता सीता के जन्म, ओहि जन्म के संग संगे जे अपने के प्राकृतिक रूप में जे मतलब कि प्रसन्नता जे होइ छै ने, प्रसन्नता चरम उत्कर्ष में जे पहुँची छै, ओहे उत्साह में अपने के ई पर्व त्योहार सब ई मनायल जा सकै छै। ताहिके लेल प्राकृतिक रूप में सेहो एहि पर्व के विशिष्टता छै।